अरे तोरी के। टाइम कते हो गेलै अभी तक रे हम 3 से 100 सिनेमा आ 100 से 9 सिनेमा नहीं देखलियै। बहुते भीड़ लागल छै, बस नहीं आने की। ओए, करा जी के। कैसे? अगाड़ी से हट ना। अगाड़ी से यहाँ तू कथी करे ला बैठल छी से बतो। चाय पिए ले बैठल छी। हम यहाँ कथी अरुआ उखाड़े लिए कि हमहूँ चाय पिए? ए चाय वाला रे, चाय देखियो। किछो कह एकरा, किछो कह। ए, भाई बेटी छी तू, कतऽ से एलही हैं? ये जो गाँव घर में आवारा गाँव घुरै छी। छै एक रति संस्कार नाम के चीज नहीं छै रे। वही छै गाँव घर में, हाँ? हमसे पूछ रहा है हम कौन है? What is your name? तू ककरे बेटी छी, हम से पूछै छियौ। You father's name? Good, very good. यहाँ गाँव घर में जे यहाँ तू चलबी तऽ गाँव समाज में बढ़िया छै रीति रिवाज। जिंदगी जी रहल छी अपन, हाँ। से तो तू अपना सोच। अपन जिंदगी जी रहल छी। हाँ, अपना सोच तू, अपना अपन खातिर। है जिंदगी जी रहल छी देख रति समाज के प्रतिष्ठा छै ने के ककर बेटी जी छिकै तऽ पूछै छै बुढ़बा। बाप के बेटी छियै हम, अपना पैर पर खड़ा हो गेलियै। या बाप भाई दुनिया जमाना जाय बाहर में। तऽ तोरा बाप के नाम कथी छियौ? हमरा बाप के नाम? हम्म? हमरा बाप के नाम छी सोतल लाठी। छोटा लाठी? हम्म। घसकल तसकल छी। सर। बेसी पढ़ि लिख। ए सुनू, बाते जो रे। कथी कहै छौ? पागल तागल का छौ रामल भैया? केना बुझबी, केना बुझबी? शट अप! केना बुझबी? हे। अमेरिका पढ़ल छी। से अमेरिका तो पढ़ल छी? अमेरिका के स्टूडेंट्स छी। अखन पुलिस के स्टूडेंट। बोला के अखन एते डंडा मराबो न तोरा कि तुरंते ठीक भए जेतै। एम एमपी मेयर सब हमरा जेबी में रहसी आ पुलिस प्रशासन। अभी फोन करबै सर। पुलिसो प्रशासन तोरा जेबिये में रहै छौ? सब हमर जेबी में छी। पागल तागल छै। चलू एहिठिना से। सब जेबी में छी। चलू काका, चलू। ए, 3:30 वाला वाला बस गेले कि नहीं गेले? तोहर ठिकेदारी ने जो बस स्टैंड छै ई। ए तो जो ना। पागल आदमी ने तो। जो जो जो। ए, तोरा सबके कहे से हम आजादी के जिंदगी नहीं जिए वाला सी कोनो की। जब सब चल गेले, अरे करू के, जब सब चल गेले त ई गिलास कहे। ला ने गई, पैसो ला, कस्टमर बैठल छै। अरे रे रे माता राम। पैसा, वाती पैसा, जोड़ रहे हैं। पैसा। वाती जोड़ रहे हैं। की हुआ नाम आपका? हाँ, कहाँ जाना है? रंदन तो अमेरिका के बगरे में है। कहाँ पहुँचा देगा? 3:30 बजे वाला बस डायरेक्ट अमेरिका जाता है, हाँ। लंदन अमेरिका जाइ छै बस सँ? बाप जनम कहियो गेल छी बस सँ अमेरिका? हमरा सुनै सुनै तहन सोहा पे गेल तब एलियौ। केकर बेटा सी? आ तू ककर बेटी छी? हम अपना बाप के बेटी सी। बाप के बेटी? ए, एगो पुरिया ला रे चाय वाला। दही एकरा मुसमारा दबा के पुरिया मरि जेतै खा कऽ। फालतू न बोल। तहूँ फालतू नहीं बोल। और समाज के ई रीति रिवाज नहीं छियै। घर में धुका के मारे के कैपेसिटी रखे छियै। क्रोध में हाथ बाप लगल रे बाप। कथी बुझल छी? एक ईंट देतौ तऽ 10 बेर कथी गड़कबही। बुझल छी? कथी जी नहीं तो हंस के जियो रे। पुरिया लाने रे, भोला रहे हैं न अथी अमृत में के पराउस। गे। नहि छै, पैसे नहि देलकै तखन छै अहाँके। पैसा चाय के दै ने। पैसा कथी के? चाय में चीनी रहलो? रहै ने तऽ। ए तब ओहिमे चीनी नहि रहलै तऽ एक एक घोंट पीली तखनी ने कहि देती। दुकान जे हो ना हमरे दम पर। अभी फोन करबो खारी बजो हमरा से। हमरा विचार से एकरा दुई घुसा दै अपने भाई। पैसा तैसा मांगे के हमरा से दिक्कत ना करी। छियै की छियै नहि छियै। कम बता ना, चलो पैदले अमेरिका चलता है। गाड़ी बोला। हाँ ना, गाँव घर में कोनो जिंदगी। हरिया में बना तौला में खा, बस यही जिंदगी। तो अमेरिका बड़ा दुकान खाली करवा देबो हमरा ना ए हुकुम। लाने चाय के पैसा लाने कथी ला झमेला लगायल छी, कस्टमर बैठल छै। हमरा से तू चाय के पैसा मांग के ना ले रही से हमरा समझ नहि नहीं। देबी कम छै ला लेबै। ए गमछा ले लेली रे, गमछा हमर साहु सी बुझली। हाँ? पैसा ला। देखली पैसा देवे ला तैयार हो गेल। दे डर डर ने, हमरा पैसा से मतलब छै। देखी गमछा ले लेली ना, ठीक बात नहीं सो। पाइ नहि देबी तऽ बुझली? गमछा नहि लेबै। गमछा रे कोनो बात नहीं छै, गमछा रे रे एहिना हम गरीब सबके बतैत रहै छी, गरीब सबके बच्चा सबके दैत रहै छी, कोई बात नहीं छै। दऽ दे ने चल जेबै। सुटकी बजबो ना तऽ ई दुकान में तोरा ताला लागि जेतौ, खाली करवा देबो, बुझले? खाली करे वाला बहुत छै। हमरा से चाय के पैसा मांगे वाला तू होय सही के। विजय भैया हौ, आउ ई छौड़ी देखऽ तऽ पैसा नहि दै छै, आब तऽ बाजारे कोनो दादा के हो से हमरा मतलब नहीं छै। की भेलो रे, की भेलो? छौड़ियो आदमी गुंडा की भेलो? आदमी छै। हे की भेलो? पागल आदमी, दियौ एखन थप्पड़ घिचियौ। पैसा देबै हम। कैसे कैसे थप्पड़ मार दे, बिना मतबरे के थप्पड़ कोनो मार देती, हम कथी करिए? आरो तोरू में ई ते माते रहे छी के दादा, कोनो बात नहीं छै। ई जीरा दबार में केकरो तो हमरा लग ना चलै छै, लेकिन तू स्मार्ट छै तो तोर बात मान लै छी, ठीक है? तोरा स्मार्ट जगह लगै हाँ। छै, हाँ? जिंदगी में पहली पहली बार कोनो आदमी हमरा पहना सर के बोल रही है, हम बर्दाश्त कर लेलिए। एकरो पीछे कोनो राज छै, बुझले? राज की से बता दै छियै ने। तोरा से हमरा प्यार हो गेलै ताहि दुआरे, ना तऽ कोनो बाते नहि चलै, कोनो मतबले नहि चलै। 5 रुपया ओकर साइकिल। पहली बार जिंदगी में कोनो आदमी हमरा एते बड़का टेक्शन वाला बात बोल देलकै, हम बर्दाश्त कर लेलिए। जेकरो पीछे एगो राज सी राज एना ने कहै छै, हम तोरा से प्रेम करे से तै लागी एना हो गेलो, ना तऽ कोनो बात नहि छै, तऽ केकरो चले वाला नहि छै। ठीके छै रे, कोनो बात नहि छै। 5 रुपया हमरा चाय के दे दिए की। तू प्यार के बात करै छी, तोरा से प्यार करतौ? तोरा से कोई एकदम फुटफाट आदमी तऽ कोहो नहि प्यार करतौ। ने तोरा चले के ढंग छौ, ने तोरा बोले के ढंग छौ, ने बैठे के ढंग छौ। तोरा आदमी डिसिप्लिन करबो छै गाँव समाजमे, तोरा मालूम छै तऽ लगै छै तऽ तू पागल नहि जगह क्या ओतऽ कहाँ से पागल। ओतऽ अखन जल्दी तुरन्त एतऽसँ भाग, नहि तऽ पुलिस लगा कऽ एते डराबो ने पिटाबो ठीक। ठीके छै, ठीके छै। पुलिस बजाबै के कोन बात छै, हम चल जाइ धारे छी। पी के जा। कोन जरूरी छै? जो जो जल्दी चल। ठीके छै। चल चल चल। हम बस रखवा के रखै छियौ। तोरा कहाँ लंदन जाइके छौ, हमरा अमेरिका जाइके छै। रोड पर चलैए बस धऽ लिअ। जल्दी चल जल्दी। थाना पुलिस के बात करी तऽ जा रहल छी, लेकिन तोरा तऽ हम देखिए रहू एक दिन। हेलो, जो जो देखिए। ए कृष्णा बे, कोन कोन पागल सागल ककरा ककरा आनि लै छौ दोकानमे? की कहबो, दोकाने तऽ छियै। आइंदा बटही एहन बटही तऽ एबे करतै ने। आइंदा जे चल एलै पहिले एहन पागल सबके बैठियो नहि दऽ क्या, बुझले ने? बुझलियै।